जहन काकी से पैसा देलकै। सर नमस्ते। नमस्ते। केना है धीरज बबुआ, कतऽ जाइ छ? की भेल अथी धीरज बबुआ? की कहब सर, ओ सरस्वती चंदा खातिर तेना तेना घरमे भेलै से भेबे करलै। माँ मारलकै, धनि माँ पैसा नहि देलकै, काकी देलकै, आ तहू लए हमरा मारबे केलकै। जा जा, ई केना भऽ गेलै? चल तऽ कथी भेलै ये बुझिए हम कनि। कनि कनि हमरा माँके कहि दऽ, समझा बुझा दऽ। सरस्वती पूजा आबै छै, सरस्वती पूजा एक सालमे आबै छै आ ई सब विद्यार्थीके उमङ्गके लागि होइ छै। ओहिमे सब टीचर सब साथ दऽ कऽ बच्चा आरके उत्सुकता बढ़बै छै जाहिसँ ओ पढ़ै, सरस्वती भगवानके पूजा करै। कैला सर माँ जे छै ने से ओना तऽ माँके नहि कहबाक छै, लेकिन मूर्ख चपाट छै, नहि बुझै छै किछो, आ तैयो जे छै से धियापुताके बात मारलकै। नहि समझे। धनि हमर टीचर धनि हमर दादी से बचेलकै सर। हे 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 हे, देखऽ तऽ केना हेतै। इएह छै सर हमर। आउ देख, कतऽ है मम्मी? हल्ला करत। बैठू सर, एतऽ बैठू। बैठे छी, बजाओ तऽ मम्मी कतऽ है? ठीक छै। माँ गे, की खाइ छी? लताम खाइ छी? हाँ, कथी भेलै से? सर आयल छै स्कूल से, प्रिंसिपल सर। नमस्ते। नमस्ते सर, नमस्ते। कैला बौआ के एते परेशान करै छियै? ई देखै छी उदास भेल है, कहै के मम्मी मारलक, सरस्वती पूजा के चंदा ला ई गेल छलैए लऽ कऽ कहाँ दिन। की भेलैए? कैला एकरा खिचा? एते बढ़िआँ विद्यार्थी है के पढ़ऽमे अगाड़ी, हर चीजमे अगाड़ी है, तऽ कोनो चीज उमंग है तऽ ओहो चीजमे अगाड़ी रहू। अहीं आरके तऽ आशीर्वाद रहतै तब ने खेलत, बढ़िआँ काम करत, बढ़िआँ पढ़त। ओ तऽ नीक बात कहै छै। एगो बात कहू सर, अगर काकी देलकै एकरा पैसा, ठीक छै, आइ तऽ देलकै, काल्हि भने अहाँ जानै छियै दर दियादनीके बात गाम घरमे केहन होइ छै, काल्हि भने ओ हमरा गारि पड़तै एक से हमरे ओकरे साथ खुंडी काटतै। ई नीक वाला बात छियै? तऽ नीक छै, बेजा छै, कम छै, बेसी छै, हमरा घरमे छै, एकरा ओकरासँ पैसा लैके कोन जरूरी छलै? आइ तक कहियो कहना छै काकी किछो? फेर बजै छी। देखियौ तऽ कते माया है काकी आ बेर भतीजामे। अहाँ तऽ ओनाहिते बुझाइत रहै अहाँके उलहन देतै, नहि कहियो देतै ने सर उलहन। झगड़ा करी। कहियो ने कते माया करे, देखियौ तऽ एते प्रेम। अहाँ से बेसी प्रेम तऽ आंटिए करे ओकरा। नहि कोनो बात, नहि कोनो बात, बढ़िएँ रहतै। माइयो ओनाहिते नहि कुछो कहै है, ओ अपना दुआरे कहने हेतै से हमरा अंगनामे। हँ, वएह बात। उलहन अंगनामे देतै झगड़ा से झगड़ा कहि कऽ। दर दियादनीमे देखने छियै, बुझै नहि छियै केहन भऽ जाइ छै। ताहि दुआरे मास्टर साहब, अहाँ सुनू, हमरा तामस किया उठलै हँ? जी। हमरा कम पैसा, हमरा कथीके कमी से कहू हमरा? आँय, हमरा कखन तो नहि हाथ खाली होइ छै। एकरा 24 घंटा पैसा, जखन भी स्कूल जाइ छै, दोकान दौरी जाइ छै, एकरा 100 रुपया, 50 रुपया, 200, 100, 500 अनंगके दै छियै पैसा, लेकिन ई नहि बुझै छै, बुझलियै? ओकरा से हमरा कथीके कमी? किछोके छै कमी? आँय, ओकरे खातिर ने कहै छियै हमे, ओकरे नीक खातिर ने। आँय? जी जी। लेकिन ई नहि बुझै छै। धिया पुता है, नहि बुझै छै। अहाँ माय छियै तऽ कमसँ कम ओना कऽ देबै। छावामे देखी तऽ लाल उखाड़ि देने छै, हमरा देखबै छलै रस्तेमे, तेहन तेहन मारने छियै। ओ सरस्वती पूजामे कहीं बुनिया खाय से पहिले हम मारि खा लेलियै। ई बढ़िआँ बात है? ठीके है के अहाँके माया करऽके तरीका दोसर है, बौआ नहि बुझलकै। दोसर बेरसँ बौआ तूहूँ सुन, की करिहे, माय है पहिले प्रथम, नहि है तऽ बाबूके तऽ कहबे करै छै। माय जे कहतै ओ केनाहितो के होइ है, कतहुसँ जोगाड़ कऽ के देबे करै है। तऽ आबसँ सब चीजमे होनहार छै बच्चा, पढ़ऽ लिखऽमे, डांसमे, खेलऽ कूदऽमे, हर चीजमे, आ कनि माइयोके ओही तरीकासँ माया कऽ देबै तऽ कते नीक आइ भऽ तक हम माँ कहियो ने किछो कहना छै। अखन कैला ठाढ़ भेल छै? कैला तमसायल है तोहर माय? कम से कम ओहो बुझऽ पड़लै ने। हम क्या और ना छलियै ने। पापा से सर झगड़ा भेल रहै, बुझलियै? से तामस हमरे पर झाड़ि देलकै, हम मारऽ लगलै। जा जा जा, नहि तऽ ओहि बीचमे जखन झगड़ा हुए ने तऽ कल धऽ कऽ साइडमे नुकायल रही, नहि तऽ लताम गाछ के एहन पछाड़ी। कोनो बात हमरा नहि छै। थाहे नहि रहै सर। हमरा फेकना काका कहलकै सर से माँ के झगड़ा भेलो, माँ पापा के ताहि ले चुप तू, जो एतऽ से। एगो बात कहू तऽ मास्टर साहब, हमरा तऽ तामस एहि खातिर उठल ह नहि। एकटा बात कहू, उ भई खौ कि हमरा बेटा के पैसा किया देत? आँय, नहि देत किया? उलहन दै ले, झगड़ा करै ले? आँय? नहि नहि, से कोनो केना बात कहू तऽ हमरा। ठीके है, ठीके। आब हमही समझा दै छी बौआके, आब से दोहरा कऽ एना नहि हेतै। कोनो भी काम हेतै तऽ मायके पूछि कऽ तकर बाद अहाँ कोनो काम करबै, हेतै? आब मैडम अहाँ एकरा देख लियौ, अखन उ हमरा भई दिया दिअ। मरी के जन्मल तखन तखन हमरा गारि पड़त रे। तोहरा सामने में गारि नहि पड़छौ, पीठ पिछाड़ी उ कते हमरा बेटा के साथ खुंडी काटैया से हम बुझै छियै। सुनू सुनू, अहाँ एकर गार्जियन छै, ओहि तरीकासँ कहबै तऽ बच्चा पर असर पड़ै है। बच्चाके ओहि चीज आरके झगड़ा झाँटी ओ सबके नॉलेज नहि हुअके चाही। सिर्फ पढ़ाई पर अहाँ ध्यान दियौ, धौआ मंगे बल्कि प्रेम से हाँ तऽ ई कहियौ। नहि सुनै बुझै आब छै सुनते ने। आब सुनते, बड़ी होनहार बच्चा है अहाँके, आब सुनते। जो ने एतऽ से, मुँह किया लटकेने नहि छी? जो। कोनो बात, लिअ, आब हमरो विदा दिअ। आब जाइ छी आब कनिया चाय पी लिअ ने तब जायब। आइ छोड़ि दियौ, आइ साँझ पड़ि गेल, कनि जाइ छी, कनि काम छलै, बदौने गुलटनवा बदौने छलै, ओकरे भेटै लए जाइ छी। यहाँ ओतऽ जेबै रहबै ने तऽ कने समझा बुझा हेतै हेतै, दोसर दिन आबै तऽ फेर एना कनि सुनऽ पड़े। नहि नहि आब नहि हेतै एहन। हमरा तऽ तामस खाली ओहि बातके उठैत रहैया जे ओकर से कोनो चीज नहि, हमरा ओकर देख के रुइया हेतै ते ठाढ़ होइया। नहि कोनो बात, नहि कोनो बात, ओहि सबमे अहीं बच्चा पर खाली असर नहि पड़े, अहाँ पढ़ऽ दियौ तते हेतै। धन्यवाद। हेतै माँ गे हैया लताम ले, लताम खाइत रहे हाथ मुँह ओने से छत पर से आबैत रहे ना। कतेक साग तोड़बी भेलो रे? साग तोड़ल कीमो तोड़ै छियै कोना? ए बुढ़िया ए आइ अरे सागे सीमे चलते। ए ले बड़ नीक से पकाइ है आइ कनी ढंग से। सर नमस्कार। नमस्कार सर, नमस्कार। आरामे छी सर? आरामे छी। आयल छलियै कोना आयल छलियै सर? के धीरज के छलैया पीटने ओकर मम्मी, उहे बुझै लए आयल छलै, समझबै लए आयल छलियै। बड़ी बदमाश छै सर ओकर मम्मी, बड़ी बदमाश छै, नहि बुझ सकै कोइ अनपढ़ है के। तऽ आब कमसँ कम अपने टीचर छियै चाहे हमही कोइ बुजुर्ग छियै, ओकरा समझाबऽ पड़लै की है नहि है। आ घरमे दियादमे गाँवमे समाजमे एना होइते रहै, तऽ ओहिमे अपना बेटाके चाहे अपना बुजुर्गके ओकरा आओरके तऽ शिक्षा दिअ पड़लै ने, एहिसँ तऽ बच्चा पर असर पड़तै। हम टीचर छियै तऽ हमरा तऽ समझाबऽ पड़तै, तऽ ताहि दुआरे अखन जाकऽ समझौलियै, ओ मानि गेलैए। अखन कनि हम हतारमे छी। सर कहली कथी काल्हि खिना पोता पढ़तै लिखतै एकरा जाके घरसँ इंजीनियर बने। आब पूजा खातिर आब इसकादमे माय किच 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 करैत रहै छै तऽ कहै छै ने मानसिकमे कोन टेंशन पड़ैत रहै छै। आब बरस दिनके आबै छै गेल संग साथी सब भेटल, नीक बेजा अपन दुख सुखके बातो केलक, पढ़ाइ सम्बन्धीमे केलक, एहन ढङ्ग केलहा टाइममे गेलहा। आ ताहिमे करै छै ने तऽ कहै छै हे कनियाके कथी लए झगड़ा करै छै, ठीके छलै। कहियो ई होइ छै अड़ोसिया पड़ोसियामे नहि रहै छै पैसा तऽ दए दै छै, ताबे पैसा रहै छै हेतै, आब ओ हाथमे नहि रहै छै कखनो, हेतै कोनो ठाममे छै तऽ आब पैसा रहलासँ ओहो सब होइ छै ने सर, की करबै। ताहि दुआरे नीके केलक, समझा सुझा देलक ने तऽ इहो एकदम भेट गेलै, विद्यार्थी भेट गेलै हमर पोता पेड़ेमे। हँ नीक सबके भेट गेलै, अहूँ आर भेट गेलियै, बड़ा खुशी। हँ बढ़िआँ जकाँ समझा देलियै, कहलियै बच्चा पर असर नहि पड़ै, अहाँ कनि बुझियौ एना कऽ। आ अहूँ आर छियै तऽ अहाँ आरके की होइए तऽ घरके आदमी समझबै ने तऽ ओकरा कनि दिक्कत बुझाइए कि हमरा शासनमे रखैए। अहाँ साउस ससुर छियै तऽ पुतहुआ कहलक हमरा शासनमे रखैए, आ हम आर छै बाहरके आदमी, हम आर कनि समझौली तऽ ओहि चीजके ओ ओतेक मनन केलक। अखन तऽ कहलियै तऽ मुस्कुरा कऽ कहलकै हेतै कनि चायो पी लिअ। अहाँ दिन भरि साग तोड़ि लेबै, साँझमे नहि पूछत चाय पी लिअ, पूछत हमरा नहि बुझाइए पूछत। ई सबमे चलै है, सबके सिस्टम है। ताहि दुआरे आब जे है कहियो एहन रहत हम एही स्कूलमे रहै छी, अहाँ चट घूमते घूमते आबि कऽ हमरा एक बेर कहि देब। रसे रसे कहै एक आदमी मूर्ख आदमीके रसे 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 ज्ञान देलासँ ओहो कहीं एजुकेटेड भऽ सकैए, बुझलियै कि नहि। केना अहाँ आओर तऽ उमेर भेल तब ने एजुकेटेड भेलियै, नहि तऽ अहूँ आओर तऽ पहिले साफे नहि पढ़ने छलियै तऽ केना छलियै। ताहि दुआरे हेतै लिअ अखन हमरा हतार, हमरा जायब हेतै। कतेक नीक विचार छलै सर, पढ़ल लिखल आदमी। अंकल कहलियै एकटा चीज हम बिसरि गेलियै, माफी चाहै छी। काल्हि है पूजा, सरस्वती पूजा, अहाँ आओरके सब कोइके प्रसाद खाइ लए आबऽ पड़तै स्कूलमे, बिसरा गेलै। अहूँ एबै? हेतै सर, हेतै हेतै, सबके कहि देलियै। आ धीरज बौआ जे है के अयलक, जते धिया पुता सबके लऽ के एतै सरस्वती पूजामे आबि कऽ सम्मिलित हेतै सर। धन्यवाद। आइ बुढ़िया कतेक विचार पढ़ल लिखल, आ काल्हि पढ़लो लिखलमे केहन संस्कार छै। कतेक आदमी तऽ पढ़ल लिखल आब हेड मास्टर स्कूलके आब एहन आदमी आबिके इसकाके बौआके भेटके एहन बात विचार आबिके घरोमे माइयोके एकरा कहलक, केहन स्वभाव, कतेक भावना विचार, कतेक नीक से बोललै, कतेक नरम छै, केहन नीक से बोलकै, नमस्कार पाती करकै, कतेक संस्कार छै। हमर पुतोहुके कतऽसँ डार कऽ आयल छै, झाँउ झाँउ करैत रहै छै हरदम। सएह ने, आब कथी करबी। आब आब कहली तऽ नीके, आ पढ़ल तहिनंगे भेटलो कनिया, तऽ खोजैत खोजैत तऽ बड़ी सुन्दर नीक खोजली। की डार कौआके बोली जे कनि एकरा करकटाह लागैत रहै छै, तहिने छै हमर चल। आब कथी करबी, रस आग लेबै, चल तारे ले जाइ। नमस्कार दर्शक वृंद सब, आइके जरूरी सब छै शिक्षित आ अशिक्षित आदमी के है। आ केना कऽ अपन समाज अगाड़ी बढ़तै। शिक्षित आदमीके नम्र व्यवहारेसँ अहाँ बुझि लेबै ओ शिक्षित छै। अशिक्षित आदमीके व्यवहार है तैँ ओकरा अपना समाजमे मूर्ख कहि कऽ ओकरा दर्जा दऽ दै छै, जाहिके कारण ओ दिल पर लऽ लै छै आ ओ चीजसँ ओ अपन समाजके उकासऽ नहि सकै छै। तऽ अपना आओरके ई जरूरी है शिक्षा प्रति समझबऽके कि अपन बाल बच्चाके यदि हम अशिक्षित छियै तऽ ओकरा की करबै, 2 कोर कम खेबै, पैसा कनि कम देबै, महज संस्कार आ पढ़ाइके लागि ओकरा केना कऽ अगाड़ी बढ़ेबै से अशिक्षित आदमीके ई मनन करऽ पड़तै। नहि तऽ अपने तऽ अशिक्षित छेबे छियै, कैलाकि बुढ़ारीमे जाके आदमीके पता चलै कि हम नहि पढ़ली तऽ ई कऽ लेली। ताहि दुआरे की करऽ पड़तै तऽ अखनितेसँ बच्चाके अगाड़ी बढ़बऽके लेल अपने झगड़ा हेतै साइड राखि देबै, अपने बच्चाके कोनो किसिमके असर नहि पड़ै ताहि अनुसार अपनो अगाड़ी बढ़बै आ बच्चोके अगाड़ी बढ़बै आ जाहिसँ अपन समाज केना कऽ बढ़तै। कैलाकि हम अपना घरमे सुधारबै तऽ सब अपना अपना घरमे सुधारतै। अगर 50 आदमी गाँवमे रहै छियै तऽ 50टा घर सुधरलै तऽ हमर गाँव सुधरलै, समाज सुधरलै, बादमे जिला सुधरतै, देश सुधरतै। एनाहिते कऽ कृपया सब अशिक्षित या शिक्षित जे छियै कृपया अहाँ सब सपोर्ट अपने आपके कऽ दियौ। धन्यवाद।